नवका नवका मैथिली गीत आ चहटगर कॉमेडी वीडियो सबसे पहिने देखबाक लेल जरूर सब्सक्राइब करू मैथिली डीएस यूट्यूब चैनल। घंटी के निशान साथ में सेहो दबाउ। यार भोरे खोललिए दुकान, अखन तलिक बोहनी नहीं भेलै। एलै नहि लोग सब। लॉकडाउन में कत की करै छै लोग सब, खेतिए पाती में लगल छै कि केना। हमर सेट धागा वहीना रह गेल। जा कुछ बिकलै तऽ कने मने साबुन बिकल छै आ बिस्कुट आ हजमुला तऽ, लेकिन धिया पुता खाइ छै, लए जाइ छै। देखै छियै पानि थाल में कोई आबै वाला छै तऽ एतै। पिछड़ के खसब हारो पाले टूटि जायत। या मैया या या कहलियो की बौआ। हाँ हमरा जल्दी दए दिअ, अखनी गैंकी नहि छै। हम तुरंते दए देबो। कह कथी लेबी? 2 किलो चीनी। हाँ आ कथी और कहना रे कनिया बिसरि गेली रह न। 4 किलो दालि। अच्छा। आधा किलो धनिया लिखना जो ना रे, फिर से हमरा तू कहेबी। रह गए लीड कत ना राख देली। हाँ ले मैया बोल त। 1 दर्जन साबुन। 1 दर्जन साबुन। 2 बोतल करुआ तेल। 2 बोतल करुआ तेल। खाने तेल। हम कहै छियै करुआ तेल, तू कहै छी खाने तेल। खाए वाला तेल। हाँ खाए वाला। हाँ वएह बात। आ और कथी छौ? 1 डिब्बा सिगरेट दिह हमरा ला। तोहरा ला? हाँ। कौन सिगरेट? कुकरी। कुकरी खुखरी गा। कुकरी। कुकरी ना त खुखरी। वएह खुखरी। बूढ़ गेलियै नहि कहल होइ छै तू क्या दम से आबै छी हमरा रे। हाँ तू तऽ ना भेज देलक। आना सुन ना। हाँ 3 किलो चीनी। 3 किलो चीनी। 4 किलो दालि। 4 किलो दालि। 1 छाली कुरकुरिया। कुरकुरिया ना तो कथी छौ? हुरकुरिया दे न, मांगले तो छौ। खुशेली। खुशेली खुशेली धिया पुता के देबै खुश भए जेतै। हाँ कते? नून 1 दर्जन। लिख न की कहै छौ बुझलियौ। नून 5 पोकी नून। हाँ अथी बिसरि गेलियै रे। अथी धनिया आधा किलो। धनिया। हाँ आधा किलो जीर। अथी छूटि गेलै। मरचा 1 किलो सुखलका। जीर आधा किलो। मरचाइ। मरचा खुरसानी। कहै छौ मरचाइ सुखलका तऽ खुरसानी ककरा कहै छी? वएह मरचा ओकरे कहै छै खुरसानी काकी। अच्छा भए गेलो बुझली। अथी रोन कथी ने और कहना रे हमर कनिया ले लो। 1 दर्जन साबुन कपड़ा खींचे वाला। कपड़ा खींचे वाला। 1 दर्जन देह में लगवे वाला गमकौआ। 1 दर्जन देह में लगवे वाला गमकौआ। लिख नहीं दिए भबकौआ। लिखै छी कत गप करै छी कत। गमकौआ गमकौआ। लाइफ बॉय लिख देलियो। लाइफ बॉय तोरे जकाँ छियै। ले आब सबटा के दाम कह तऽ कते कहै छी। रुक दाल कोन लिखली रे? बादाम राहरि के। हाँ बादाम राहरि के। हाँ मुसरी दालि पेट फुला दै छै, नहि खाइ छै। बादाम राहरि के। हाँ और कथी? तेजपत्ता राखै छी? तेजपत्ता तऽ आलू 5 किलो। आलू भए जेतौ। आलू 5 किलो। हाँ तेजपत्ता 1 मुट्ठी। 1 मुट्ठी तेजपत्तो राखै छी रे। तऽ तोरा मने कि आना मने दोकान खोलने छियै गे? ले दाम जोड़ा पहिने, दाम जोड़ तऽ कते भेलो? फरिया ना ना गो ए छोड़ ना आब तोरा दुकान नहीं अबे चोरनी हम बुझै छियै ने गे पूरा दुनिया का सिखाबै छियै हम आ तोहा एली हमरा दुकान में हाथ ककरा ककरा दुकान में तोहा चोरी केली हम नहीं बुझै छियै। मुखिया दुकान में मोल लेने रहियै मोल लेने रही तब हमरो दुकान में हाथ लगा देली। तोर नहीं छौ बुआ तोरे धर्म धर्म तोर मतलब हमर क्रिया खमा दा हमरे धर्म धर्म छोड़ न गए कक्कर में छी के कक्कर में छी कक्कर में अच्छा हां नहीं कहबो तू हमरा बेटा के कह देबी कनिया हमर गल अच्छा या पहले हमरा फरिया ना गो कोना छी गो एबा फेंक ना का दाग ना गो अरे सुन न कहै छौ आप कहियो ना हम एहन काम करू फेर आइ सा नहीं आप कहियो नहीं नामो लिखेबी नहीं हम नामो न लिखेबो सामान से लिखा दे यार दाम सुन ली की बस ना 2 11 ये हमी रे ये छोड़ देलियो एहन दुकानदार रहिए अपन ईमान हम नहीं बेचना चाहिए अवस्था में आयल छी एकटा आय बचपने से my बाप सिखा देने रहो चोरी करे तोरा आय जवानी में कतेक लुटना हेबी तो आगे नहीं ककरो न चोरबै छलियै लोग गाछी में आम खाइ छलियै चोरा के आ चोर नहीं रहता कोरोना कोरोना आम गाछी में आए दिन से ककरो दुकान में चोरा लेली हमरा दुकान में टपियो ने 2 टका हमने कमेबै त की हेतै की हमरा दुकान में आबिया एबो न करबो तोरा दुकान आ ककरो दुकान में चोरा लेली लेबे के लिए तू कोना तू छोड़ देली रे एहन बात बजै छी तो ये है ना कहै कि आब खाटो राख हमरा आँख में फकल जेती आब खाटो पर जेबी आ एहन काम करै छी कुकर्म आय तो लोग की कहतोगी आय नहीं कहतो जो हो देख तो तोरा 2टा बात कर जो ना तोरा कहतो 2टा बात देखै छी तैयो वो बढ़ल चढ़ल बात केहन बजै छै बुढ़िया आ दिन से अयला त नहीं हम ढाठ लगा खा लियो तो फेर कथी